हम डॉक्टर अखिलेश कुमार झा मैथिली मचान से जे भृकुटी मंडप काठमांडूमे अछि आ मैथिली पुस्तक बिक्री केन्द्र छी। आइ हमसभ मैथिली मिथिला पर किछु गप करब। हमरा सङ्ग तीनटा ओजस्वी महिला मिथिलानी कार्यकर्ता छथि, डॉक्टर सविता झा खान, श्रीमती रूपा झा आ श्रीमती आरती झा। हम शुरू करै छी सविता झा खान जी से। ई मैथिली मचानके उद्देश्य की अछि आ एखन तक कते सफल भेल अछि, किछु कहबै सविता जी? उद्देश्य तऽ हम ई कहब जे हमर सबके एकटा जे आकलन छलैए मैथिलीके लऽ कऽ जे खास कऽ कऽ लेखक बहुत भऽ रहल छथिन पर पाठक वर्गके बहुत भयङ्कर कमी भऽ रहल छै। दूटा कमी देखैमे आबि रहल छै, आलोचकके, समीक्षकके आ तेसर पाठकके। आ ओहिमे तेसर जे वैश्विक स्तरपर जे छै से मैथिलीके जहाँ पठन पाठन संस्कृतिके बात होइ छै, रीडिंग कल्चरके जहाँ बात होइ छै आओर पैघ पैघ आयोजन एकर एकर पाछू जे छै से रहै छै, ओतऽ कतहु ने कतहु एकर उपस्थिति जे छै से कमजोर छै। भाषाके तौरपर जकरा कहै छै अपन अपन रिसोर्सके अपन क्लेम केनाइ जे ई हमरो ई हम भाषा छी, एकटा समृद्ध भाषा छी, पुरान भाषा छी, ई हमर क्लेम अइ, ओ क्लेम कतहु ने कतहु मैथिलीके वैश्विक स्तरपर जे छै से कमजोर छै। ठीक छै, तऽ अपन एकटा क्षेत्रीय पहचानसँ जे छै से एकटा वैश्विक पहचानके तरफ जे छै से लऽ जेनाइ एकटा डेफिनेटली एकटा मोटो रहै छै मतलब मैथिली मचानके। दोसर सफल कतेक तक भेल, हमरा लगैए बहुत शॉर्ट स्पैन छै, बहुत शॉर्ट पीरियड छै ई असेसमेंट लए जे कतेक सफल भेलहुँ। पर हँ, जे पहिले प्रयास रहल जाहिमे भारत आओर नेपालके जे छै से समग्र जतेक हमसब कऽ सकलियै, बहुत सारा ग्रामीण साहित्यके जे छै से गाँव गाँवसँ साहित्य सब भेजलखिन, भयङ्कर सहयोग रहलनि सब गोटेके, बहुत बेसी सहयोग रहलनि। जे भी पाठक छथि, सॉरी लेखक सब जे छथि, तिनकर सबके प्रकाशक सबके, ओ सब सब जे छै से जे हमर सबके मॉडल रहै जे ओसब किताब भेजै छथिन, किताब भेजै छथिन, ओहि किताबके हमसब जे छै से पाठक तक पहुँचाबै छियै। हमसब बीचके अथी छियै, एक तरीकासँ प्लेटफॉर्म छियै। आओर फेर जे छै से जे ओहिसँ हुनकर अथी आबै छनि, रॉयल्टीके तौरपर ओकरा समझि सकै छियै, ओ हुनका तक वापस जे छै से सारा हुनका ऑनलाइन ट्रांजेक्शन कयल जाइ छनि एकदम क्रमवार तौरपर। तऽ एहिमे कतहु ने कतहु एकटा इहो फीलिंग छलै जे बहुत कम एहन लेखक छथिन मैथिलीमे जिनका रॉयल्टी जे छै से मैथिलीसँ के लेखनसँ की लेखक जिन्दा रहि सकै छै, प्रश्न एकटा इहो छै कि मानि लिअ कि आइ हम सडनली डिसाइड करी जे हम खाली ऑथर हमरा बनैके, इंग्लिशमे तऽ ओ ऑथर सर्वाइव कऽ सकै छै, he or she can do well, पर की ई स्थिति मैथिलीके छै? कन्नड़मे छै, बांग्लामे छै। अगर अहाँ क्षेत्रीय अथीके बात करी जे नहि क्षेत्रीयमे कोनोमे नहि छै, तऽ एहन किछु नहि छै। तमिलमे छै, कन्नड़मे छै, बांग्लामे छै, तऽ फेर मैथिलीमे किया नहि? जहन कि हमरा लगैए जे अगर सीख मने ई देखल जाय जे ओसभ भाषा विजवी मैथिली केना स्टैंड करै छै, तऽ बेहद प्राचीन छै, समृद्ध छै, पर ओहि तरीकाके ओकर हमरा लगैए जे शेयर नहि भेटलैए ओकरा। ओ चीजके जे छै से प्रयास रहै। ताहि मादे जे 2018 जनवरीमे जे मैथिली मचान लागल विश्व पुस्तक मेलामे, खुशीके बात छलै आओर इनफैक्ट आश्चर्यजनक। हम बहुत साधारण आइडियासँ नहि शुरू कयने छलियै। हमर जिद सिर्फ छलए जे एकटा हम जहन पुस्तक मेला जाइ छलहुँ हेँ, रेगुलर विजिटर छी पुस्तक मेलाके, तऽ ओहिमे क्षेत्रीय भाषामे जतय मलयालम 25, बांग्ला 27, तऽ ओतय मैथिली 0 रहै छलैए। एक बेर देखने रहियै ओ चीज, तऽ हमरा स्ट्राइक केलक जे मैथिली किया नहि छै एहि क्षेत्रीय भाषावलामे। एकर शुरुआत ओतयसँ भेल छै। बहुत साधारण आइडियासँ नहि, बहुत साधारण अथीसँ नहि, बहुत छोट प्रयाससँ नहि जे छै से शुरू भेल छै। ई कोनो बहुत महानतम आइडिया नहि छलैए, बट जहन ई भऽ गेलै तहन हमरा सबके मने असेसमेंट ई भेल जे एहिसँ अस्मिताके प्रश्न एतेक बेसी जुड़ल छै। कतहु ने कतहु दिल्लीमे जो गाम घरके छोड़िकऽ जे छै से सबगोटे जे दिल्लीमे छथिन, हुनका अन्दर ओ आगि बहुत बहुत तीव्र छनि। जे केओ लोक पुस्तक नहिओ खरीदै लए एलखिन, ओ हमरा ख्यालसँ गाजियाबादसँ, बहुत दूर दूरसँ, मथुरासँ, कतऽसँ कतऽसँ, बरौनीसँ, बोकारोसँ, सिंगापुरसँ आबि रहल छथिन, तऽ स्पेशली एकटा स्टॉप ओवर कऽ कऽ आरती जी जे छै से नेपालसँ गेल रहथिन, तऽ हमरा लगैए श्याम शेखर जी जे छै से नेपालसँ गेल रहथिन, तऽ बहुत सारा लोक जे छै से मने हमरा लगैए अपन सारा सीमाके बियोंड जाकऽ जे छै से प्रयास कऽ कऽ ओतऽ पहुँचलखिन, ओकर भागीदार बनलखिन। किताब नहियो खरीदैके छनि तऽ मैथिली मचानके आगू हम छी, हम ओतऽ उपस्थित छी। फोटो घिचेनाइ, सेल्फी घिचेनाइ कखनो कखनो इरिटेटिंग लागै छलै हमरा, बहुत बेसी एनोइंग लगै छलै जे भाय किताबके अथीमे अहाँ किताब खरीदू। लेकिन हमरा दोसर स्तरपर इहो फील होइ छलै जे देखियौ हुनका कतेक बेसी भावनात्मक अथी छनि जे ठीक छै, हमरा किताबमे इंट्रेस्ट नहि अइ, पर मैथिलीके जतऽ प्रेजेंस छै तकर सने हमरा अपन मने अथी चाही। तऽ ओ चीज हमरा लगैए जे बहुत बेसी छलैए। 3टा 4टा प्रकाशन सब प्रकाशक सब सुनलियनि हेँ। एकटा राजकमल तऽ घोषणा कैयो देलथि ओहि समयमे, ओहि दौरान सुनलियै जे ओसब तय कऽ रहल छथिन जे नहि, कियाकि जतऽ आर स्टॉल सब खाली रहै छलै, ऑलमोस्ट ब्लैंक रहै छलैए, 11सँ 12 दिन जते चललै ई मैथिली मचानके जे ड्यूरेशन रहै मेलाके, I think not a single day जे छै से स्टैम्पीडके स्थिति ओतऽ नहि होइ, ई नहि छलैए कहियो। तऽ ताहिसँ जे भेलै ई जे साहित्य अकादमीके सचिव जे छै स्पेशल विजिट कऽ कऽ ई देखै लए एलखिन जे आखिर एहि अथीमे ई सब करै की छै। एतनी छोटकी टाके छलैए 2x2 के, फाइन, ओहिमे करै की छै जे एते रास लोक आबि जाइ छै? तुरन्त अपन जे छै से सेल्समैनके ओतहि लिख कऽ जे छै से ऑर्डर देलखिन जे जतेक मैथिलीके किताब छै से उठा कऽ तऽ दऽ जाही। मैथिली तऽ ओतहु छलैए, फाइन, पर ओतऽ बिक्री नहि छलैए। आओर ओतऽ अयलापर ई होइत गेलै जे हमसब डेली जे छै से कमसँ कम हमरा लगैए 500 600 साहित्य अकादमीके किताब बेच दियै। साँझमे जाकऽ फेर ओकरा कहियै जे खतम भऽ गेलै, आब अहाँ दोसर लॉट जे छै से लऽ आयब। तऽ एकर स्पेशल जिक्रो हमरा लगैए कतहु केने रहथिन। तऽ ओहि किस्मके जे छै से सफलताके बाद नेचुरली जे छै से एक्सपेक्टेशन छलैए, जेकि एकटा अचीवमेंट कहल जा सकै छै छोट सेंसमे, जे किछु प्रकाशक जे जे मने मान्य प्रकाशक सब छथिन, एहि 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 दिशामे जे छै से बहुत सीरियसली। देखियौ, जतऽ पैसा छै, जतऽ पाठक छै, ओतऽ दौड़तै प्रकाशक, फाइन। तऽ दे रियलाइज कि अच्छा, मैथिलीमे जे छै से खूब पाठक छै, तऽ पैसा बनाबी। तऽ बिजनेस आ व्यापार हुनका डायरेक्ट दिखाइ पड़लनि आओर ओकर असर ई भेलै जे जे ओकरा ओ सीरियसली नहि रहैत रहै, हँ, क्षेत्रीय भाषा है मैथिली, ऐसे ही है, एहिना छै, किछु नहि छै, खास नहि छै, सब कतहु ने कतहु जगलखिन। तऽ ओ अगर भेलैए, अगर ओ स्मॉलो इम्पैक्ट छै, तऽ हमरा लगैए जे that's good जी। धन्यवाद। कोनो पैघ काज छोटे विचारसँ शुरू होइ छै। हमरा पूरा विश्वास अछि, मैथिली आन्दोलनमे मैथिली मचानके बहुत महत्वपूर्ण भूमिका, बहुत महत्वपूर्ण भूमिका रहत। आ हम फेर जेबनि हुनका लग, हमसभ अन्तर्क्रिया करब आब, लेकिन ओहिसँ पहिने रूपा जी। रूपा जी परिचयके मोहताज नहि छथि। मिथिलामे मैथिलीके लेल नामी गामी चेहरा छथि। हिनका से मैथिलीके सांस्कृतिक अवस्था, गीत नाद आदि पर हिनकर की विचार छनि, के केहन प्रगति भऽ रहल अइ, लोक समाहित होइए कि नहि, आ कि एहि लेल की कयल जा सकैत अछि आर एकरा बढ़ावा दै लेल, एहिपर किछु दू शब्द बाजथि। धन्यवाद डॉक्टर साहब। सबसँ पहिने तऽ आइ हमसब जे मैथिली मचानपर बैसल छी, हमरा ई लगैए जे हमरा सबके संस्कृतिमे मचान, खास कऽ कऽ आमक महिनामे मचान बनायल जाइ छै आ मचानपर हमसब बैसिकऽ विभिन्न तरहक आमके स्वाद लेल करै छी। तऽ मैथिली मचानके आइ हम ओहि रूपमे देखै छी जे विभिन्न तरहक पाठ्य पुस्तक हमरा सब लग अछि। तऽ बहुत बहुत धन्यवाद सविता जीके जे भारतसँ नेपाल आबिके एतेक रास सरजाम कऽ कऽ जे ई व्यवस्थित केलथि हँ, बहुत बहुत धन्यवादके पात्र छथि। हमसब आशा करी जे आनो आनो जगहपर ई मचान अहिना लागत आ हमसब सबगोटा भारी संख्यामे पहुँची। धन्यवाद डॉक्टर साहब अपनेके। आब हम हमरा जे कहलहुँ हेँ आ जे हमरा किछु जानकारी अछि तऽ वा किछु जे जुड़ल छी मिथिला संस्कृतिसँ वा मिथिला गीतनादसँ, तऽ हमरा कखनो कालके लागैत रहै जे हमरा सब लग बहुत रास उपलब्धियो सब अछि तऽ चुनौतियो सब ओतबे अछि। हमरा सब लग चुनौती एहि रूपमे कहि सकै छी जे हमसब देखै छियै जे हमसब जखन कोनो गम्भीर प्रवृतिके, गम्भीर प्रकृतिके गीतनाद बजबै छी वा हमरा सबके लोकगीत जेकि एतेक समृद्ध अछि, हमसब जहन ढूँढऽ लगै छी तऽ कोनो भी समाजमे हमरा सब सनके सशक्त संस्कृति नहि छै, जतऽ कि जन्मसँ लऽ कऽ मृत्यु तकके गीत छै, सोहरसँ लऽ कऽ निर्गुण तकके गीत छै। जखन हमरा सब ओहिठाम कोनो नव बच्चाके आगमन होइए तऽ हमसब सोहरसँ हुनकर स्वागत करै छियनि। तहिना हमरा सब लगसँ यदि केओ एहि दुनिआँसँ चलि जाइ छथि तऽ हमसब निर्गुण गाबिके हुनका सबके हुनकर विदाइ करै छियनि। तेहन समृद्ध समाजमे आब ई चुनौती आबि गेलैए जे पहिने हमसब भोजपुरी भोजपुरी कहै छलियै जे भोजपुरीमे बेसी मतलब हल्लुक गीत सब, हल्लुक शब्द सबके प्रयोग भऽ रहल छै, मुदा कतऽ ने कतऽ आब हम देखै छियै मैथिलियोके ओहिसँ खतरा छै, मैथिलियोके ओहिसँ खतरा छै। आ हमरा सबके युवा वर्ग सब जे ओहि दिस आकृष्ट भऽ रहल छथि, ई हमरा सबके लेल बहुत बड़का चुनौती छै। ताहि दुआरे हमरा सबके समाज, हमरा सबके युवा वर्ग एहि दिस केना सचेत हेता आ ताहि दिस हमरा सबके साकांक्ष होबऽ पड़त। दोसर, ओतबे खतरा हमरा सबके पैरोडीसँ सेहो अछि। पैरोडीसँ हमसभ जाबे परहेज नहि करब। सुनऽमे कनि काल नीक लागै छै, कोनो हिन्दी गीतके पैरोडीमे यदि हमसभ मैथिली गीतके ढालि दै छियै तऽ सुनऽ लए कनि काल हमरा सभके कानमे आनन्द लगैए, युवा सभके बेसी नीक लागै छनि। लेकिन हुनका सभसँ ई आग्रह करबनि जे हिन्दी तऽ एकटा एहन वट वृक्ष छै जकर तरमे यदि कोनो भाषा साहित्यके हमसभ लऽ कऽ चलै छी तऽ ओ कतहु विलीन नहि भऽ जाइ, से हमरा सभके डर रहैए। ताहि दुआरे पैरोडीसँ हमसभ परहेज करी। हमरा सभके जे लोकगीत सभ अछि, लोकगीतके संग्रह हमसभ केना कऽ सकै छी, लोक गायन दिस हमसभ नया पुस्ताके केना आकृष्ट कऽ सकै छी, ताहि दिस हमसभके आग्रह करबनि। अवस्था बढ़िएँ छै, लेकिन ओतेक बढ़िआँ जे कहबै डॉक्टर साहब से नहि छै। धन्यवाद रूपा जी। ठीक कहलहुँ, एतेक पुरान संस्कृति, एतेक पुरान गीतनादके इतिहास रहितो हमसभ कतहु ने कतहु पछुआ रहल छी। ओकर बहुत कारण छै, राजनीतिक, सामाजिक बहुत कारण हेतै। आ पैरोडीके जे चर्चा करलहुँ, वास्तवमे मौलिकताके पाछू लऽ जाइमे पैरोडीके बड्ड हाथ होइ छै। पैरोडी एहन चीज अछि जे अहाँके जे नया अहाँके गायक गायिका सब एती, सब ओहिमे उलझि जेती आ मौलिक चीज एनाइ बन्द भऽ जायत। बहुत बहुत धन्यवाद रूपा जी। आब हम श्रीमती आरती झा लग जाइ छियनि, जे मैथिली भाषीके लेल, मैथिली लेल काज कऽ रहल छथि। हुनकर एकटा ग्रुप छनि सखी बहिनपा, ओहो बहुत पॉपुलर भेल अइ, बहुत लोकप्रिय भेल अछि। हुनकासँ मैथिली भाषाके समस्या घर परिवार आदिमे की छै, ओहिपर दू शब्द कहबनि, आग्रह करबनि जे बाजथि। नमस्कार सब गोटाके एहिठाम उपस्थित। सबसँ पहिने तऽ ई कहब, सविता जीके लेल बहुत किछु कहबाक इच्छा भऽ रहल अइ जे बहुत किस्मतके गप अइ जे आइ मैथिली ओहि सङ्गे मचान, एतेक नीक शब्दके मतलब छै जे पवित्रता छै। ओहि मचानपर अपना सब गोटे जुटल छी, रूपाजी छथि, सब आदमी अपना सब छी, निराजन छथि, विजय भाइ छथि, बच्चा सब अइ। तऽ मैथिलीके लऽ कऽ हम ई कहब सविता जी जे अवस्था तऽ अपन भाषाके लऽ कऽ बहुत दुखद छै, आओर बहुत दुखद छै। आओर ई मैथिलीके पहिने की रहै जे जाहि समयमे हम इसकुलमे पढ़ैत रही तऽ सङ्गी साथी सब जे रहथिन, की भऽ गेल छै ओहिमे सबसँ मेन मुद्दा ओतऽ गड़बड़ होइके सम्भावना ओतऽ आबि गेल छै जे अहाँके अहाँके मतलब ई ब्राह्मणक भाषा अथवा उच्च वर्ग तथाकथित नीच वर्ग कहि कऽ ई बाँटऽवला जे प्रयास भेलै, शुद्ध मैथिली अशुद्ध मैथिली कहि कऽ, मने एकर विनाश होइत होइत केना कऽ गेलै। कियाकि इसकुलमे हमसब पढ़ी तऽ हमसब 5 6 टा जे सङ्गी साथी रही आपसमे मैथिलीमे गप करी, आन जे वर्गके रहथिन हुनको सबसँ यदि मैथिलीमे गप करी तऽ ओसब जवाब देथिन, तऽ ओसब हिन्दीमे जवाब देथिन। ओसब कहथिन जे तुम लोग का भाषा है तो मैथिली तुम लोग का भाषा है, हम लोग का भाषा नहीं, हम लोग को शुद्ध नहीं बोलने आता है। वास्तवमे की हुए अपना मोनमे, ई ठीके तऽ कहै छै, ठीके तऽ बचपनावला बुद्धि केना टूटैत गेलै, ओहिमे टाइम लागलै। ई अपना मोनमे हुए ठीके ई बात बाजि रहल अइ। होइत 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 जे छै से जहन पैघ भेलहुँ, ई चीजके ज्ञान भेल तऽ ई बात देखलहुँ जे वास्तवमे इएह कहि कहि कऽ अपन मैथिली बहुत पाछू रहि गेल। ओकर सबसँ मेन हम देख रहल छियै शिक्षामे, प्राथमिक शिक्षामे खास कऽ मैथिलीके नहि रहनाइ, अपन मातृभाषा नहि रहनाइ। तऽ स्वाभाविक छै जे भाषामे अहाँ पढ़ाइ नहि करब अहाँके अभिरुचि कतऽसँ आयत? किताब तऽ पाठक भेट जेथिन, लेकिन वएह चीज यदि बच्चा सबसँ शुरुएसँ यदि मैथिली भाषा प्रति रुझान रहिते रहए तऽ ई चीजके लेल आइ अपील नहि हमरा सबके करऽ पड़ितै जे हमसब मचान खोलि रहल छी, हमसब मिथिला मैथिली पुस्तक बेच रहल छी, अहाँ सब लिअ। ओ तऽ स्वतः जे छै से ओहि चीजके डिमांड होइते रहए, एतेक अवस्था गड़बड़ नहि होइतै। मिथिलाके अनुपम डेग नीक संस्था अइ नेपालसँ, ओ भाषाके लेल बहुत अपन स्तरसँ बहुत जे जेना भऽ सकलै। विजय भाइ छथि, ई साइकिल परमे बैगमे करुणा जीके पता, नमस्कार करुणा जी, अहाँ अयलहुँ तऽ अहाँके चारिम आबि गेली। अच्छा, अच्छा, हँ, आयल जाउ, आयल जाउ। अपने ज्वाइन कयल जाय, हम हमरा ख्यालसँ हँ, परिचय करबा दियौ। तऽ नहि ठीक छै। तऽ ओहिमे जे छै से ओ बैगमे राखि कऽ मिथिला परिक्रमामे ओ किताब पोथी सब राखि कऽ जगह जगह नीचेमे स्टॉल लगा लगा कऽ जे जेना जते भऽ सकलै ओहिके लेल भेलै। तऽ पहिलुका अवस्थामे किछु बहुत अन्तर तऽ एलै हन, नहि एलै हन, ओहिमे हम सोशलो साइडके कतहु ने कतहु बहुत बड़का धन्यवाद देब, अन्तर तऽ पड़लैए किछु ने किछु। तैयो ग्रामीण क्षेत्रमे एखनो गाँवो घरमे आब लोक मैथिली बाजऽसँ परहेज करऽ लागलखिन हँ। नेपाली होइ, हिन्दी, हमरा कोनो भाषासँ हमरा सबके दुश्मनी नहि अइ, सब भाषा नीक छै, लेकिन अपन मातृभाषाके उत्थानके लेल ओ जगह जगह जन जागृति जगेनाइ आब बहुत आवश्यकता भऽ गेलै। नहि तऽ अपन भाषा सिर्फ हमसब ई कहिकऽ जे हमर बड्ड समृद्ध भाषा अछि, ओ आब अछिएमे रहि जेतै जँ एहिपरमे विचारधारा नहि बदलतै लोकके। धन्यवाद आरती जी, बहुत नीक कहलहुँ। मैथिली कोनो जाति विशेषके भाषा नहि, ई हमर अहाँ सभक भाषा छी। शिक्षामे मैथिली जा धरि नहि आयत ता धरि लोक किया पुस्तक पढ़त, पोथी अहाँके पढ़त किया, जे पहिने देखने नहि रहतै ओ पढ़त किया। उत्तरियो मिथिला दक्षिणियो मिथिलामे शिक्षा, मैथिलीमे शिक्षाके अभाव छै। एहिपर हमसभ राजनीतिको दबाव दियै जरूरी छै। अपन घरमे हमसभ मैथिली बाजी, शुरू ओतऽसँ करू तऽ हमसभ आशा राखी जे दोसर जगह सेहो मैथिली बाजल जेतै। हमरा सब बड़ा खुशीके बात, हमरा सबके बीचमे एकटा मिथिलानी उपस्थित छथि, करुणा झा जी, मैथिलीके प्रबल कार्यकर्ता, इहो राज्य विराजसँ छथिन। आ हिनकासँ कहबनि जे मैथिली मिथिलापर दू शब्द इहो बजथि। जी धन्यवाद। एहिठाम उपस्थित सम्पूर्ण गोटेके सबसँ पहिले हम जय मिथिला आओर जय मैथिलीके अभिवादन करऽ चाहब। आ जेनाकि अपने कहलहुँ मैथिली मिथिला, तऽ ई मैथिली मिथिला तऽ हमसब जे छै सदियोसँ एकर जे छै से नहि इतिहास मिटेलैए, नहि एकर भूगोल मिटेलैए। भले ही एखन हमरा अहाँके मानचित्रपर एकर नक्शा नहि आयल हँ मिथिलाके, लेकिन एकर जे छै से त्रेता युगसँ हम अहाँसब बुझि रहल छियै जे मिथिला मैथिलीके कते बड़का महत्व छै। जे जगत जननी माँ सीताके नामे एकटा मैथिली रहनि। आइ हमरा सबके खास कऽ हम नेपालके सन्दर्भमे ई कहऽके चाहब जे आइ हमसब ओहि मैथिली आओर मिथिलाके एकटा मधेशके द्वारा हमसब जे छै से कतहु ने कतहु मधेशके कारण जे हमसब भी बहुत पछुआ रहल छी। जाहि क्षेत्रके नाम मिथिला होबऽके चाही ओ आइ उपर आइ मधेश हावी भऽ गेल छै। आओर एहिपर जे छै हमर सबके राजनेता सब बहुत बड़का बड़का जे छै से अपन राजनीति करिकऽ आओर अपन कुर्सी आओर सत्ताके लड़ाइमे एहि मिथिला आओर मैथिलीके बहुत पाछाँ रखलखिन हँ। एहिमे कोनो हमरा कहैमे दू मत नहि लागैए कि हमरा सबके अपने कहावत छै जे हमको तो अपनों ने लूटा गैरों में कहाँ दम था, इएह वला बिल्कुल अखन चरितार्थ भऽ रहल अइ। अखन जे हमसब जे छै एकटा संक्रमण कालसँ आइ 5 बरससँ मधेश आन्दोलनके बाद हमसब 5 बरससँ एकटा संक्रमण कालसँ गुजरि रहल छी। बहुत रास भाषा आन्दोलन भी भेलै आओर अखनो हमसब जे छै मैथिली भाषाके आन्दोलनमे लागल छी, लेकिन अखन तक ई जा तक एकर जे छै राज्यमे एकर सुनवाइ नहि हेतै, राजनीतिक दल सब एकरा जे छै अङ्गीकार नहि करथिन, ता धरि जे छै से हमरा नहि लागैए संसदमे जब तक एकर आवाज नहि उठतै, एहिठामके M P M L A सब जे छै, एहिठामके मुख्यमंत्री सब जा धरि जे छै अपना काजमे एकरा नहि आनथिन, ता धरि हमसब जे छै मुट्ठी भरि लोग ओ कतहु एतऽ कहियो ओतऽ कहियो ओतऽ हमसब जे छै अपना आपमे कतहु चिकरब, कतहु भोकरब, कतहु मञ्चपर जाकऽ भाषण देब, लेकिन एहिके लेल जे छै से एहिके लेल आब आन्दोलन कयल जेतै जे किया नहि राजनीतिक दल सब जे छै आखिर रहै छथिन मैथिली बाजै छथिन, मैथिली रहै छथिन, मैथिलीके वोटसँ मतलब जीतै छथिन, सांसद बनै छथिन, लेकिन ओसब आब भाषाके जब बात आबै छै तऽ ओसब दोसर भाषा पकड़ि लै छथिन। हम कोनो भाषाके एहिठाम विरोध नहि कऽ रहल छी, सब भाषा हिन्दी भी अपना जगहपर आगू बढ़ौ, फलो फूलो, भोजपुरी भी आगू बढ़ौ, अब अवधी भी आगू बढ़ौ, लेकिन हमसब तऽ मातृभाषा हमर सबके तऽ मैथिली अइ, तऽ हमसब तऽ इएह चाहबै जे जतऽ सेकेण्ड लैंग्वेज जब नेपालके मैथिली छै तऽ मैथिलीके कमसँ कम सेकेण्ड लैंग्वेजके संसदमे दर्ता मतलब एकरा जे छै से एकटा महत्व तऽ भेटबाक चाही। आओर एहिके लेल हमरा लागैए जे हमसब तऽ आन्दोलित छिहे बहुत दिनसँ आओर बहुत आओर करऽ पड़त लागैए। आओर जा तक एकरा जे छै ऐच्छिक विषयमे एखन हमरा अहाँ सब मैथिली पढ़ै छी, जा तक एकरा अनिवार्य विषयमे नहि लागू करबै, इसकुलके हरेक अनिवार्य विषय मैथिली तोरा पढ़ैएके छौ, चाहे ओ कोनो भी मूलके लोग हुअ, कोनो भी तरहके लोग हुअ, जब तक एकरा जे छै से कमसँ कम जे मैथिली क्षेत्र छै ताहिके सिलेबसमे अनिवार्य रूपमे जब तक मैथिली लागू नहि करबै, जा तक बच्चा बच्चा मैथिली नहि पढ़तै ता तक हमसब आ बच्चा घरमे केना बाजतै मैथिली ने। आब एकरा सबके बोर्डिंग इसकुलमे अंग्रेजीके प्रावधान छै आ नहि तऽ नेपाली बाजू। तऽ मैथिली तऽ एकदम गँवारपनके निशानी भऽ गेल छै ने। गँवार आदमी सब घरमे मैथिली बाजै छै, बाहरमे मैथिली बाजै छै। तऽ एहि सबसँ जे छै से हमरा सबके बहुत ऊपर उठिकऽ आगू बढ़ऽ पड़त, सोचऽ पड़त, करऽ पड़त। आओर खास कऽ जा तक हमर सबके जे जकरा हमसब वोट दऽ कऽ आइ मन्त्री बनेलियै, वोट दऽ कऽ मुख्यमन्त्री बनेलियै, वएह सब जखन आइ हमरा सबके साथ छोड़ि रहल छथिन, वएह सब आन आन भाषाके जब सिफारिश कऽ रहल छथिन, तऽ आब हमरा सबके एक बेर हुनके सबके घचघचाबऽ पड़तै, हुनके सबके जे छै से आगू आनऽ पड़तै आओर संसदमे मैथिली लेल बहस हुअ। आओर एहन एहन जे छै दू चारिटा सांसद सब लेबो केलखिन, मैथिलीमे शपथ ग्रहण केलखिन, ई एकटा जे छै प्लस पॉइंट छै हमरा अहाँके लेल। लेकिन अखन सन्तोषजनक अवस्था नहि कहि सकै छी। मैथिलीके बहुत खराब स्थिति छै, बहुत खराब स्थिति। एतऽ तक कि मैथिलीके किताबो बहुत निकलै छै, लेकिन कीन कऽ पढ़निहार कए गोटे? अहाँ लिखल यऽ हम पढ़ि देब, हम लिखल यऽ अहाँ पढ़ि दियौ। एहिसँ बढ़िकऽ अखन मैथिलीके अवस्था किछु नहि छै, जेकि हमरा अहाँके लेल एकटा बहुत ही दुर्भाग्यपूर्ण स्थिति छै। तहिना गीतनाद हुअ, मैथिलीके कला संस्कृति हुअ, सब चीजमे इएह देखै छियै जे ओ घरेमे सीमित छै। आइ मञ्चपर तऽ ओहू दिना हमसब अखने चनमा कार्यक्रम केने छलहुँ सब गोटे, मखानके बात एलै, पानके बात एलै। मिथिलाके पान हमसब तऽ सुनै छियै जे बनारसके पान ने, मिथिलाके पान कहिया सुनबै? आँय, सब आदमी जानै छै जे बनारसके पान पूरा विश्वमे नामी छै, खैके पान बनारसवला ने। वएहमे जे छै मिथिलाके पान खा कऽ बुद्धि अकलका ताला खुलि जैतियै सबके, तब हमसब बुझतियै जे नहि, मिथिलाके पान एकटा पहचान बनेलकै। से तऽ हम अहाँ सब नहि कऽ पाबि रहल छी। तऽ निश्चित ई जे छै अखन बहुत दुर्भाग्यपूर्ण स्थिति। अकल पर ताला मैथिलीके कनि ने कनि तऽ हम जरूर कहबै। हमरा हमरा अहाँ सब भले ही ताला नहि लागल हुए, लेकिन हमर अहाँ सबके जे मन्त्री छथिन हुनका सबके अकिल पर तऽ जरूर ताला लागल छनि। एतेक कहैत हम पुनः अपने सबके विशेष धन्यवाद दैत विदा। धन्यवाद करुणा जी, बहुत महत्वपूर्ण मुद्दा सब पर अहाँ प्रश्न उठेलहुँ। एक नम्बर, हमर सबके जे प्रतिनिधि छथि, हमर सबके प्रतिनिधि हमर सबके प्रतिनिधि रहि रहि नहि जाइ छथि। एक बेर जे जीत जाइ छथि तऽ हुनकर सबके जिम्मेदारी दोसर तरफ भऽ जाइ छनि, अपन भाषा, अपन क्षेत्र, अपन लोकके जिम्मेदारी बिसरि जाइ छथि। ई चीज तोड़ऽ पड़त। दोसर, हुनका सबमे हीन भावना सेहो छनि, साधारणो लोकमे छै, हुनको सबमे छनि, ओहो पर हुनका सबके विजय पेनाइ छै। अहाँ ठीक कहलहुँ, नेपालके दोसर भाषा मैथिली छियै। लोकतन्त्रमे संघीय राज्यके मतलब होइ छै जे सब राज्यके अपन पहचान आ अपन विकास। पहिने नेपालेके जहन दोसर भाषा मैथिली छियै तऽ नेपालके अपन दोसर स्वीकृत भाषाके रूपमे, कामकाजके भाषाके रूपमे मैथिली राखनाइ आवश्यक। आ दू नम्बर जे प्रदेश छै, ई मिथिला छोड़ि आर किछु छै नहि। हँ, हमर अहाँके राजनीतिक जे प्रतिनिधित्व छथि, एहिपर कहियो ध्यान नहि दऽ रहल छथि। किएक नहि ध्यान दऽ रहल छथि? हुनका पता छनि जे एहि सब मुद्दासँ हमरा वोट नहि भेटैए। आब बहुत जल्दी हुनका ई महसूस हेतनि जे हँ, एहि मुद्दापर लोक हमरासँ प्रश्न करत, चाहे एहि जातिके होइ चाहे ओहि जातिके होइ, जे अहाँ ई की कऽ रहल छी। जहाँ तक शिक्षामे बात छै, सही कहलहुँ, शिक्षामे जा तक मैथिली नहि आओत ता धरि किछु नहि होयत। ओहिमे एकटा छै, अहाँ कहलियै अनिवार्य मैथिली। अनिवार्य मैथिली तऽ ठीक छै, एक विषय अनिवार्य मैथिली देबै। कोनो भाषा जे शिक्षामे आबै छै, प्राथमिक स्तरमे पठन पाठनके माध्यम मैथिली राखनाइ जरूरी होइ छै। एहिमे किछु सप्तरीमे हमरा अहाँके पते हैत काज भेल छै। प्राथमिक स्तरपर भाषा छोड़ि, जेना अंग्रेजी, नेपाली छोड़ि आर सब जते भाषा छै सेहो मैथिलीमे पाठ्य पुस्तक रहतै आ मैथिलीमे पढ़ायल जेतै। कि किएकि मातृभाषा ग्रहण करैके क्षमता बच्चाके आर कोनो भाषासँ बेसी होइ छै। ई ई यूनाइटेड नेशंसमे प्रूव फैक्ट छै, एहिपर बहुत पेपर आयल छै। के दबाव सृजना करऽ पड़त, हमर सबके प्रतिनिधिके चाँखि लिअ पड़तनि, एहिपर ध्यान दिअ पड़तनि। सब दिन बगल बगलसँ कट्टा नहि हेतै, अपन जिम्मेदारी पूरा करऽ पड़तनि। हमरो सबके अपन जिम्मेदारी पूरा करऽ पड़त। ई कहि हम पुनः सविता जी लग जेबनि, हुनका किछु प्रतिक्रिया देने छनि। नहि, हमरा मने प्रतिक्रिया जे छै से बाँकी अपने सब दियौ। जे एकटा बात कहलखिन रूपा जी, बहुत सुन्दर बात कहलखिन जे चिन्ताजनक हालत छै जे आइ लोकगीत जे छै से कण्ठमे सँ गायब भेल जा रहल छै आओर ओकर विभिन्न प्रकार जे सामने आबि रहल छै ओ चिन्ताजनक छै ओकर स्वरूप। आओर युवाके ओहि तरफ आकर्षण भऽ रहल छै। ओकरा ओकर रास्ता की छै? ओकर रास्ता ई ई जहन आब गामके गाम जतऽ लोकगीत बसैए, ओ या खाली बूढ़ रहैए या बेरोजगार रहैए। बच्चाके जे आबादी जे सीखैवला जे जे उम्र छै, एकटा छोट सन प्रकरण कहब। किछु दिन पहिने गाम गेल रही छठिमे, तऽ छठिके अथीके दिनसँ, खरनाके दिनसँ सामा शुरू भऽ जाइ छै। हमसब तऽ बचपनसँ खेललियै यऽ। तऽ एकटा छठिमे मदद करैके लेल गामेसँ एकटा हमर सबके अथी आयल रहथिन, रिश्तामे छथिन, कक्काके बेटी रहथिन। तऽ उमर हुनकर रहनि, हमरा लगैए 13-14 सालके रहथिन। तऽ हम कहलियनि एना, हम कहलियै, गे बुच्ची, से कनि माटि माटि ला तऽ सामा जे छै से आइ ठोकि लै छी, से आइ तऽ साँझ खेलऽ पड़तौ ने। तऽ हमरा कहै छथि जे की होइ छै सामा? तऽ हमरा 2-3 मिनटके लेल लागल जे शायद माटि नहि लाबैके छनि ताहि दुआरे कहि रहल छथि। तऽ हम कहलियै, छोड़ि दही, हम अपने लऽ आनै छी, से तोरा देखेबौ हम साँझमे की होइ छै सामा से। तऽ तहन माँ हमर जे छै से कनि स्थिरसँ इन्टरवीन केलखिन। कहलखिन, तोरा ठीके नहि बुझल छौ की होइ छै सामा? तऽ कहलखिन, नहि, हमसब नहि खेलै छियै गाम घरमे सामा। तहन हमरा ई लागल, जहन कनि मने स्थिरसँ कनि जे छै से शान्तिसँ सोचलियै जे ओ बच्चा ठीक बाजि रहल छलैए। आब गाम घरमे सामा चकेबा गीत तऽ आखिर गीतके कोनो ओकेजन छै ने, हर हर गीतके एकटा ओकेजन छै। जेना कहलखिन सोहर छै, निर्गुण छै, जेना सामा छै, चकेबा छै, मने तमाम किस्मके जे अथी छै, रेंज छै गीत सबके, लोकगीत सबके, तऽ ओकर सबके एकटा ओकेजन बनायल गेल छै। एक ओहि ओकेजनपर ई हेतै, एक एना ई हेतै। ओकेजन सब गायब भेल जा रहल छै आब। तऽ जहन ओकेजन गायब भऽ जा रहल छै तऽ कण्ठमे गीत केना एतै? दोसर जे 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 नव तूर सिखतै, ओकरा 13-14 साल छै, 11-12। हमरा लगैए जे हमरा सबके 12-13-14 सालमे सामाके सभटा गीत अबैत रहए, कियाकि ओना अबैत रहए, ब्रिलियंट नहि रहियै, जीनियस नहि रहियै, कियाकि माय जे छै से सभ साल खेलाइत रहै, तऽ ताहिसँ सीख कऽ जे छै से गबैत रहियै। तऽ ओहि बच्चाके ओ हालत जे देखलियै तऽ हमरा तहन ई लागल जे लोकगीतके आब हमसभ खाली विमर्श कऽ सकै छी, एकेडमिक पेपर पढ़ि सकै छी आब, या ओकरा आर्काइव कऽ कऽ जे छै से ओकर रिकॉर्डिंग बना बना कऽ राखि सकै छी। युग सएह आबि गेलैए। तऽ खतराके तरफ सही कहलखिन हेँ, लेकिन ओकरा रिवाइव केना कयल जेतै? आब इंग्लिश मीडियमके इसकुलके बच्चाके जे अहाँ ओकरा कहबै जे तू साँझमे बैस बैस कऽ सामा खेलो, ओकरा हिनताइ लागै छै। अबितो बुझितो अथी कऽ कऽ ओ ओहिसँ इंट्रोड्यूस्डे नहि छै। ओकरा केना ठीक करबै? हमरा रास्ता नहि देखाइ पड़ैए। रूपाजीसँ मने हम कहबनि जे एहिपर ओ किछु रास्ता देखै छथिन की? एकटा सामाके गीतो गाबि देब। हँ, मजा आबि जेतै। ओहिसँ पहिने हम एकटा बात अपन मनके राखै लए चाहब। एतऽ बेर बेर प्रश्न आबै छै जे इसकुलमे दोसर भाषा पढ़ायल जाइ छै, दोसर भाषा बाजल जाइ छै, ताहि हेतु मैथिली बजनिहार बच्चाके दिक्कत होइ छै। हमरा एकटा बात नहि पता लागैए, बङ्गाली जहन अंग्रेजी इसकुलमे पढ़ै छै तैयो ओ अपन घरमे बङ्गालिए बाजै छै। तमिल अपन जहन अंग्रेजी इसकुलमे पढ़ै छै तऽ ओहो अपन घरमे तमिले बाजै छै। नेपाली स्पीकिंग जहन अपन घरमे जाइ छै तऽ अंग्रेजी इसकुलमे पढ़ै या जतऽ पढ़ै, नेपालिए बाजै छै। वएह मैथिल जहन फ्रांस जाइ छै तऽ ओ फ्रेंच बाजि सकैए, लेकिन वएह बङ्गाली या तमिल फ्रांस जाय, जर्मनी जाय, अमेरिका जाय, इंग्लैंड जाय, अपन घरमे अपन भाषा नहि छोड़ै छै। कमजोरी हमर अहाँके सेहो छी। ककरो दोषारोपणे टा दऽ के हमसब नहि बचि सकै छी आ एहिमे मिथिलानीके बहुत योगदान हेतनि यदि ओ सब चाहती तऽ। बच्चाके सबसँ पहिलुक आ सबसँ आदरणीय गुरु मिथिलानी माय सएह छथि। माय यदि जोर देथिन, माय यदि नहि पलटथिन, माय अपनाके मजबूत राखथिन, तऽ बच्चाके हिम्मत नहि छै, बच्चाके ओ क्षमता नहि रहै छै जे अपन मायके खुश नहि करय। ओ अपन भाषा बाजबे करथिन। तऽ इहो इहो हमरा लागैए जे इहो बातके ध्यानमे हमरा सबके अपनो त्रुटिके ध्यानमे रखनाइ जरूरी अछि। आब रूपाजीसँ किछु सुनबनि आ गीतो सुनबनि। जी, धन्यवाद डॉक्टर साहब। हमरा तऽ लगैए आइ जे हमसब बैसल छी, ई बहुत बड़का उपलब्धि हमरा सबके लेल भेलै जे हमसब अपन चिन्ता अपना अपने तरहे व्यक्त कऽ रहल छी, भाषा होइ, संस्कृति होइ। अखने डॉक्टर साहब बात केलखिन जे मैथिलानीके बात केलखिन। हमरा लगैए अखनो मैथिलानी सब छथि जे हमरा सबके भाषा संस्कृतिके जगाकऽ बेसीसँ बेसी रखने छथि। हमसब मिथिला चित्रकलाके बात करी, मिथिला अरिपनके बात करी, तऽ ओसब अखनो ओकरा धरोहरके रूपमे लेने छथि, वा ई कही जे ओ चीज एखन एहन व्यावसायिक रूप हमरा सबके लऽ लेलक अछि। यदि ईमानदारीपूर्वक हमरा सबके मिथिला चित्रकलाके बजारीकरण कयल जाय तऽ बढ़िआँ जकाँ मैथिलानी सब एकरा व्यावसायिक रूपमे सेहो आगाँ बढ़ा सकै छथि वा बढ़ा रहल छथि से कही। हमरा सबके सविता जीके जे बात आयल हँ जे एकदम हमरा लागल जे हुनकामे चिन्ता वा हमरा सबमे चिन्ता ई अछि जे ओकर कहलखिन गाम गेलहुँ, गाममे एकटा बौआके कहलियै जे माटि आनिके सामा खेलायब, तऽ ओ कहलकै जे सामा की होइ छै। एकदम सही बात छै। हमर सासुरके बात करबै तऽ हमर सासुरमे आब सामा नहि खेलाइ जाइ छथिन। हम बल्कि काठमाण्डूमे 2 बेर खेलेलहुँ। कथी लए तऽ हमर बहिन बेटी लग जखन हम सामाके चर्चा करै छलियै तऽ ओ कहै छलै जे की होइ छै सामा, की होइ छै सामा, ओकरा बुझले नहि छलै। तऽ ओकरा खातिर खेलेलियै, खेलेलियै हमरा किछु अथियो सब भेल। भाड़ामे रहै छलहुँ तऽ हमर घरपट्टी एहि दुआरे हमरा कहै छलै लगभग अहाँ घरसँ चलि जाउ, ई लगभग अहाँ सबके डाइनके खेल अछि, ई रातिके दीप बारिके खेलेनाइ माने की होइ छै। तऽ हुनका हम बुझेलियनि, हमरा सबके लेल ई देवता छथि, भाय बहिनके लेल खेलायल जाइ छै। तऽ काठमाण्डूमे अथी केलियै। एक बेर हम सासुर गेलियै तऽ ओहिठाम सेहो हमरा संघर्ष कऽ कऽ सामा खेलाय पड़ल छलै। ककरो कोनो इंटरेस्ट नहि। रातिके सबके कहै छलनि बैसै जाइ जाउ गीत गबै छी, तऽ के गेतै गीत, ककरा अबतै अथी से सामा दिन गीत गाबि लेब तेना कऽ कऽ मतलब इंटरेस्टे नहि रहि गेल छै। एहिके लेल हमरा लगैए हमरा सबके सेहो, हम छी अहाँ छी, सब गोटाके मायके अपना अपन धियापुतामे हस्तान्तरण करऽ पड़तै। ओहि चीजके ओकरा इच्छा आकांक्षा जगबै पड़तै धियापुतामे सेहो, ओकरा सबके बुझाबऽ पड़तै जे हमरा सबके भाषा संस्कृति सामा की छी, छठि की छी। जतऽ छठिके लऽ कऽ विश्वव्यापी रूपमे चर्चा होइ छै ओतऽ देखबै कतेक घरमे आब छठि उठि गेलै, नहि होइ छै छठि, सामा नहि होइ छै, सामाके तऽ बाते नहि छै। के अनतै माटि, के लगेतै माटि हाथमे, के गीत गेतै, ककरा गीत अबै छै, से बात भऽ गेल छै। तऽ हमरा लगैए यदि हमसब 10 गोटा साकांक्ष भऽ जाइ छी, ओहिसँ 20 गोटाके साकांक्ष करब तऽ हमरा सबके किछु जे चुनौती अछि ओ कम भऽ जायत आ हमरा सबके उपलब्धि किछु बढ़ैत जायत, से हमरा लगैए। बात हमरा सबके लम्बा भऽ रहल अछि। हमसब 4-5 गोटा बैसल छी आ सब अपना अपना जगहपर आ सब विषयपर हमसब सोचै छी मिथिला मैथिलीके लेल। एकटा गीत भऽ जाय। गीत डॉक्टर साहब कहल गेलै, एहिठाम चर्चा भेलै सामाके, तऽ हम एकटा सामाके गीत गेबाक कोशिश करै छी। गे माई अरही बन सँ खरही कटाओल, वृन्दावन बिट बाँस गे माई, सएह बाँस कट कट बंगला छड़ाओल, रच रच खिड़की कटाओल गे माई, रच रच खिड़की कटाओल गे माई। कोने भैया जेता अटना पटना, कोने भैया जेता मुंगेर गे माई, कोने भैया लौता झिलमिल के चुआ, कोने भैया लौता सिंदूर। जी धन्यवाद डॉक्टर साहब। बहुत बहुत धन्यवाद रूपा जी। ई माधुर्य, ई गीतक रस अहाँके दोसर भाषामे नहि भेटत। यौ मैथिल चिन्हू, अपन भाषा चिन्हू, अपन गीत चिन्हू, अपन संस्कार चिन्हू, अपन लोक चिन्हू, अपन राजनीतिक अधिकार लिअ। नहि लेब तऽ पाछू पड़ि जायब, केओ दोसर अहाँके काज नहि करत। आ जहाँ तक मिथिलानीके बात छै, नहि हम ई नहि कहै छी जे सब मिथिलानी मैथिलीके ह्रासमे सहयोग कऽ रहल छथि। मिथिलानिये कारण मैथिली जिन्दा अछि आ मिथिलानिये कारण एकर व्यापकता बढ़तै, से हमर कहैके तात्पर्य अछि। जे कमी छै से इएह मिथिलानी दूर करती आ ओहि तरफ तत्पर छथि मिथिलानी सब, से हमरा पता अछि। आब अन्तमे आरती जीके किछु कहने छनि भाषा पर आर किछु? नहि, आब तऽ की कहब, सब आदमी ओहीमे जुटि पड़लहुँ हँ, सब आदमी ओहीमे लागल छी। मैथिली जिन्दा छथि, जिन्दा रखनाइ छनि, रहबे करती। सब आदमी एहिमे, एहि यज्ञमे आहुतिके मे सब आदमी सङ्ग दऽ रहल छी। बहुत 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 धन्यवाद। आब ई मैथिली मचान पर ई कार्यक्रम खत्म होइए। आ हम डॉक्टर अखिलेश झा, सविता जी, करुणा जी, रूपा जी, आरती जी, सबके तरफ से सबके धन्यवाद दैत जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।